कनिया, कनिया, बजबो नहि करै छै। कनिया, अरे ताला मारि देने छै। कतऽ गेली कनिया? कहियो के नहि गेलै कनिया। कखनो घर में नहीं रहै छै, कतऽ कतऽ घूमै छै, की करै, हरदम दिन भरि घूमते रहै छै। एकरा घूमै वाला आदत लागि गेल छै। जखन आब घर में कखनो ने घर में रहै छै। तेरी के। ओते हेतै, ओते उठते अहाँ से। ए, हम उठा लै छियै। साइज छोट है, काम तऽ बड़े बड़े करै छियै। हम बहुते बहुते ईटा उठा लै छियै एके बाजी के। ई ओहि दिन हमर बाबूजी है ना, हमर ससुर, उ उठबै छलै के माय के माय गिरे पड़लै। गिर ओकर पड़ल? टांग में चोट लागि गेलै, हड्डी में। हड्डी टूटलै कि बचलै? बचलै, मरैक गेलै, मोच चलि एलै। आ गे माय गे माय, राति भरि खो खो ढो ढो खो खो ढो ढो करते के करते की कहू, सुतऽ नहि दै है। ओहि घर में सुतै है तऽ एहि घर में आवाज अबै छै, नींदे नहि होइ है। दबाइ नहि करबै छियै? ओहि दिन ई दबाइ तऽ आनने छलै कोन दिन, कफ सिरप, तऽ नहि ठीक होइ है। ओहि दिन हमरो बाबके होइत रहै ने, तऽ हम लौलियै दबाइ, तोहर बाबके ठीक भऽ गेलै। गे माय गे, कथी नाम छलै? नाम कहू तऽ कफ सिरप के। नाम बिसरि गेली, देखऽ पड़तै। तऽ हमरा देख लेबै एक बार जी, आ नहि तऽ डिब्बा आनि देब। हँ, हम लाबि देब तऽ हम पुर्जी। अपन बुढ़बा के खिया देबै, ओ दबाइ पिया देबै, कफ सिरप। ठीक भऽ जेतै। बड़ा परेशान है हमर बुढ़बा, की कहू। हमरा तऽ कहियो काल देखियौ मायो लगैत रहै है। बुढ़बा बड़ परेशान है बीमारी से, की कहियै, बड़ा टेंशन होइत रहै। आब एना लगा दै छियै एकटा आरो आ तब लऽ जेबै। दुनू एके बाजी लऽ जेबै? नहि, एक एक बाजी के है। ई की कहू, हमसब तऽ सकबे नहि करै छियै। आँय? आब एके गोरा है घर में कमाई वाला, हमहूँ सब कमैती, बुढ़बो नहि कमाई है। तऽ हमरो घर में के हर बाबू के तऽ मोने खराब है। ए। बुढ़बो के मन खराब है। कनिया। आय। तोरा कनिको विचार नाम के चीज छके नहीं छ से कहत शरम ली हाथ छकी कनिको थकी नहीं। कथी भेलै? दिन भर टंडली घूमत रही, जब ओकर संगे गप, ओकर संगे बतकहा, ओकर संगे वएह करके चलतै। कहाँ हम बतकहा कऽ के चलै छियौ बाबूजी? ओहना घर में गेली, घर में सिर्फ ताल ताला मार के चलि जाइ छ। खेलकै कि नहीं खेलकै से बुझऽ पड़ै छै कि नहि? हो काका, एक रात बैठल रहल तऽ कथी भऽ गेल? पैरा ताकली अहाँके, तऽ अहाँ नहि अयली ना, तऽ हम कहली कनि चौक में जाइ छी, कनि काम छै, तेल लाबऽ के, तऽ हम कनि बैठ गेली। हाँ, तऽ जाइ छ तेल लाबै ले, आता आबि के बतकहा करैत रहै छ ने। चलू चलू। चला, समझमे नहि आबै छै, कखनो घरमे रहै छै, जखन तखनो एतऽ ओतऽ। छौड़ा की गेलै विदेश तहिया चक्कर तऽ बाप घरमे तऽ कहियो बास नहि, सब दिन दू दिन एतऽ, दू दिन एतऽ, दू दिन, एकदम बतकहा कर दिन। अच्छा, आबै छी। साग जे छै कतेक नीमन है, साग भात बड़ चिकन लगैत रहै। एक मुट्ठी तोड़ि लेबै तऽ भऽ जेतै। लड्डू बौआ। हाँ, कहू ने। कथी तोड़ै छियै? साग कहलियै एक मुट्ठी तोड़ि लै छियै। माय गे, बड़ सफरल है खेसारी के साग। बड्ड मेहनत लगैए, गुआ छीटे के छीटा पटबऽ पड़ै। मेहनत तऽ पड़ै है, लेकिन खाहू तऽ खाहू के तऽ मिले है ना, हमरा सबके तऽ सेहो नहीं है। की करबै, मेहनत के फल है। आ कहलियै बुढ़वा के जे रहै पेट झड़ी, से ठीक भेलै? पेट झड़ी ठीक भेलै आ खो खो ढो ढो भऽ गेलै। अच्छा, जाय दियौ, मरऽ वाला बुढ़वा है, कैला ओते हरान रहै छी? पागल, मरे वाला अखन थोड़ी है से। ये तऽ मरे वाला कथी रहती करतै? तऽ मरि जैती ना। तऽ बूढ़ पुरान मरबे करतै ना। मरतै, लेकिन देखै छी मरे से पहिले कते दुख दै है। दुख तऽ होइ है गे, देख प्राणमा ओहिना नहि छूटै है, बुझलियै? बेचबो करै छी साग? साग हाट पर लऽ जाइ छियै। ए। बेच बिकाइ है, 60 रुपया अखनी बड्डे रहै है। 60 रुपया भऽ गेलै? हँ, हँसुआ लऽ कऽ कटै छियै तऽ बेचऽ कालमे नमहर मुड़ी गेलै। बथुआ नहि है? बथुआ कहाँ है, बथुआ तऽ सुपटा देलकै मक्खुन के रह। मटरो औरी है, बाप रे बाप, बड़ प्रगति कयने छी अहाँ। हँ, कऽ लै छियै। आ बुढ़बा के ओहिना जे है से आब दुख तकलीफ होत ओहि लागे अथी भऽ जाय। आइ बड़ चिकन साड़ी है। बड़ बढ़िआँ, केना देलक? ई 1100 में हाटे में किनलियै ना, बड़ महंग है। 1100 में? बड़ महंग देलकै। सिंपल है, देखियै। देखू ने ये। साड़ी ए! तऽ कपड़ा बड़ चिकन, कपड़ा निमन। कपड़ा बड़ निमन है, ताहि पर से 1100 में लऽ लेलियै। बढ़िआँ केली, बढ़िआँ केली। कनिको विचार नाम के चीज छक ने तोरा आय कहता गांव के लोग समाज के लोग देखे की कहते हमरा बाप रे कनिको विचार ए कथी भेलै हम देखलियै आइ से कथी कथी भेलै हैं कथी भेलै कथी देखलियै अहाँ तू ओहि लडुआ थोड़ा से कथी करै छै कहता कथी करै छै बतियाइ छलियै केहन आदमी छा तोहार हैं लासन धोखा पी लेने छा तऽ नहि हे रे हे रे हे हे तोरो हम चिन्है छियौ बुझला कि जावन नी हमने वहन मरऽ वाला बुढ़वा सब बात बाबूजी अहाँ कर गलत सोचै छियै हम तऽ ओने बतियाइ छलियै जाइ छलियै ए गलत की है या सही कही तू हमरा सिखेबह हमरा सिखेबह हमरा आँय कखनो तू घर में रहै छ कखनो जा मुइन कर रखा हे खिड़की मुइन कर रखा जा हे रौ तू रहू केहन बात करै तू छी तो वएह केहन चाहै छी जे आदमी गाम में देखै ककर छियै। बेटी पुतोह छै ककर संगे हम फतकहा करी तोरा हमरे चिन्है छियौ आँय हां बार चिन्है जा जा। लटपटी कहीं का तोरा शर्म को कहीं को विचार छ कि नहीं बाबूजी कने मुँह समारू कि हम कुछो नहि करै छी केला ओना बजै छियै ए मतलब हम ही मूर्ख छियै ने हम ही मुँह सम्हारि लिए तू हमरा छिका भा हमरा घर में नहीं चलता बुझला कि नहीं छोरा विदेश एकर मतलब कथी तोरा हम ठीक करके रखबो चल गया चल बता फिर तो तोरा हम देखा देख छियो चल हे रौ तोरा तो हम देख लेबो रुक तोरा ए तो हम- जान देखलियै तोरा एहन कते देखल के कते भऽ गेलै भाग जा वनी केहन बुढ़वा है बजार खसुआ एक नंबर के आ तकरा लागी मौगी रहैए दिनिया जे खो खो भेलैए तऽ पेट झरलै दवाइ दारू ला आ तेना खिसियाइ ये अहाँके घर दिसन जन नहि भेटै है अभी कोनो कामे धाम नहि जन तऽ जन केला से हमरा ईटा ढुबैके छलै ए भेटै की तऽ हमरा खोज के लाबि देती एगो जन के होट चमका लटी कर के माय गे ये पीपी बाबा अखन तक नहीं ढोमेले यहाँ के ईटा नहि बैसू ना धोइते धोइते थाकि गेलियै आब जन लगबऽ पड़तै हाँ ये तो नहीं होई है आ लवली तो है लवली कहले बाप रे बाप दुनू गोरा मिल के बड़ पति आए छी की बात नहि बतिया छै हम अभी अबे केलियै कतऽ गेल छली छोड़ा तोड़ा देखै छियै बच्चा के कपड़ा की हाँ किनलियै हाँ कथी किनलियै साड़ी है सूट साड़ी है देखिए नहीं बड़ निमन पियर तेर साड़ी है नीक है ने कथी में देलकै ई देलकै 1300 मे यो आइ काल्हि बड़ महंगाई भऽ गेलै जे ऐसे लॉकडाउन भेलै तऽ ऐसे बड़ महंग भऽ गेलै कथी के ओया हल्ला होइ छलै ओया हाँ ओ खत्ता के लागी झगड़ा होइ छलै ई हमर इज्जत प्रतिष्ठा सब मिला के रख देत एकरा समझै छै मैं तऽ हम थाकि गेली लेकिन नहि एकरा तऽ हम घरे जाके एकरा हम की करबै से एकरा हम आइ चलो घर पहिले चल अथी खदिया कऽ दियला आ नहीं पूरा रास्ता देखी जाम है पानिए से कथी खाइ छियै साग कतौ कुछो मिल जाए तऽ खाइ लगै ई छै साग ओने खाइ है केना खौकी खखनायल छी अहाँ ई खेसारी के साग ओहनो खाइ है आदमी हम बुझली खाइ है ओकरा भकुआ बना के खाइ है कोनो हम नहि जाइ छै बुझै छी भकुआ से। बनाबे तऽ अहाँ बैठल छी ने तखन के खा लेलियै ले बैसू अहाँ हम जाइ छी बैसू हमरा ने बड्ड तऽ खाइ। काम है बड्ड काम है है बैसू ने गाय और के अथी करे के असरा तसरा लगाबऽ के करब ने बैठू ने कनिका दूर हम नहि बैसबै अहीं सब देखी गप ने करू गे प्रतिष्ठा हमर ई डुबा के रखि देल नहीं कतऽ ककर बेटी पुतोह एना हेतै गामे गाम बात बात करने फिरै छै एकदम कखनो ओहि छौड़ा छै कखनो ओहि मुनसा छै कखनो एना छै कतौ फकने रहै आइए छौड़ा एतै तऽ छौड़ाके हम फौन आबो ने हम की कहै छी छौड़ाके आ छौड़ाके की कहबै ओ काम करऽ गेल छै ओ काम करतै कि एकर टेंशन लगल रहतै हमरा ई जियऽ नहि जा कतौ भग हमर इज्जत प्रतिष्ठा नहि रहऽ देलक सबटा बर्बाद कऽ देलक आबू ने ओकरा तऽ हम आ कहलहुँ तऽ मुँह ने गाले गाली लगा देल एको ना बात के एकदम अहाँ तेना के बजत बाप कते भला आदमी कते बाप आबू ने पहिले ओकरा हम तब देखै छियै ठेला करके छोड़ देने छियै बाबू कतऽ बैसल छियै ए तू तो बाबू साबू ने तू निकल घर से तू निकल जा बुझला कि नहीं कथी भेलै कथी ने तू एतऽ से ओने रह बुझला कि नहीं कैला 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 कथी भऽ गेल अहाँके टन के नशा नकमती चढ़ जाइ हमरा से रकमती चढ़ै छै उनके हमरा चढ़ै छै हैं देखिए गे कथी भऽ गेलै बुढ़बा के कथी भऽ गेलै एकदम गामे गाम गामे गाम टोले टोल जबत खा एकदम पूरा करने फिरे छै हमरा नाम के छै कथी अब भेलै अहाँ कहबै कि हमरा चार दीवारी के अंदर में घर में रह घर में बैस तऽ केना हेतै कहू रहऽ पड़तौ नहि रहबै तऽ केना हेतै घर छी हमर हिसाब से रहऽ पड़तौ हमर बेटा छै ने हमर हिसाब से भगवान तऽ हम ककरो ओहन फालतू आदमी से मिलने है नहीं छियै हम आइ छियै तऽ खाली कथी हम आन्हर छलियै आँय हम आन्हर छियै आँय फालतू सब फालतू आदमी छलै ककरा संगे तू की की करै छै हमरा सब बात बुझल छै बुझलक कि नहि? बाबू कह देलियै हम गलत लांछन हमरा पर नहीं लगाओ गलत हैं? नहीं। हम लगलियै ओ गलत छै गलत है ना आ तू कहाँ से सही है हम सही हे, छी। तू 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 हम आबे छी शांति भी नहीं देखाब छौड़ा गेलै भीतर एकर मतलब जे मर्जी से करबा आय घर हमर घर में चलते से बात आय जाबे हम जीवा ने ताबे नहीं चलत बे तोरा से तक मुंह का मार के हम मुंह फोड़ देबे। हां के बुझै छै तू के बुझ रहल हमरा आय हाथ उठबे टांग उठबे की करबी आय तू दे अरे हाथ उठ मिर्गी चढ़ल छ तोरा भूत मिर्गी वाला अरे तोरा कह देलियो बीच पर नहीं आ कथी तोरा तऽ हम बुझाइ छलियो तोरा हम नीक देखा बुझाइ छियो लेकिन कथी हाँ, बुझाइ छ? कहाँ उ बच्चे तो कहाँ कथी ला मारल हिया कैसे कहाँ मारबे गामे गाम सबसे बात कहाँ करने फिरे है घूमल फिरे है हमर इज्जत प्रतिष्ठा नहीं है रे ए, केहन इज्जत वाला छ हे बेठुआ बुढ़बा तोरा जिया वाला को रोने बने छिछिया है कहियो ढो ढो कहियो हाइड्रोसिल भ जाय है कहियो बाबा सिर भ जाय है वो दवाई ला वाला सब छिछिया है आ केहन गलत सोच के गलत बुढ़बा छ हो ओइ दिन हम अहूँ अपने- के ये बात नहीं पूछे हाँ। चली पिपियो बौआ के ओइ बात पूछे चली एहन लड़े बौआ के एहन सबके। एहन आदमी जैसे अपने घर में जे अपने 17 टा के खधिया खूने है आ जे खधिया खूने से अपने पहले खसे है कोन ढंग के बुढ़बा छ हो? तो ससुर भ के पुतोह के ओना चपले चपले मारे छ आ यदि पुतोह जे एक कथा पर मारि देलक तऽ इज्जत कतऽ चले तऽ पानि पानि तऽ भऽ जेता अच्छा तू बेसी दिमाग नहीं लगा बुझले कि नहीं कथी दिमाग हम बुझै छियौ। कथी दिमाग कथी बुझै है ओहन सोच के गलत सोच रखबा तऽ गलते होता निमन सोच कर बूढ़ पुरान भेला मरा के उमर भेला बेटी आइ 17 टा लपस्सा लगबै है तऽ बेटी बड़ चिकन आ पुतोह के नहियो गलती हेतै तू फसाबै छ हाँ कथी भेला हम ए, एकरा फसाबै छी रौ। दिमागे में मैल बैसल है हृदय जे है एकर से मैल बैसल है कथी ओहिमे। भेलै कही तऽ ओ जाए दवाइ बीरो ला पूछे जा जाए तीन चारि ठमन बतिया तऽ बुझाइया कहियो देख लेलकै ककरो जरे ई धर के ओकरे जरे लगा दै है पिपियो तो हाँ। है। तोरा दिमाग कहू में ना ओइ दिन हम कथी के बारे में पूछे चली यहाँ से अपना दिमाग एक कोटी में है अरे तोरा सबके दिमाग हो हम तऽ बिना दिमाग वाला छी कहो ना ओइ दिना हमरा से दवाई पूछ के लेलका तोर पुतोह पूछता लेलका कि ना हाँ। के कथी ठीक भेलै आइ वो तो है से दुकान में वही से दवाई सब दोकान रहे हैं वही सब पहले जब पेट झड़ी धेने रह छोटकी माछ खा के तऽ के ठीक करै को हैं लबर सटका बुढ़वा कहीं के मन में ओते गंदा ने करे अपना घर के इज्जत लोग घरे में दबा के रखे है ककरो बेटी पुतहु ओहन काज करबो करे है तऽ लोक दाबि कऽ ओकरा समझेला बुझेला तोरा देखा ने फूटल ढोल है आ तोहर तऽ एक चिकन घर पुतहुआ है बेटी रौ तो हम इज्जत के दुआरे नहीं कहीं के घरे में रह नहीं जो घर से तऽ बाहर ओना मारतै तऽ ई पुतोह लाचा के बुढ़वा मारलक कहीं है के अपना ससुर पुतोह के मारलक है टोला में नाम है चलल जे वो फूलो पर चिकन है ओकर घर वाला विदेशो है तऽ ससुर पुतहु रहै है बाप बेटी जकाँ कुछो भऽ जाइ तऽ रहने बने बेचारी छिछियाइत रहै है जे कतऽ से दवाइ करबियै बुढ़वा घर के में कोई मरत हैं? नहीं रात में जाए तो मन खराब हो जाए तो हम चार चार घर नहीं घूमे तो केना हेतै हैं? कहू तो आ घर में जब बैठतै आ कहियो टन दबर रहि जेतै बेटवा है विदेश में तऽ मुखबत्ती के देतौ रे के मुझौसा एतै के हैं? एतै पूछू ला कोई नहीं है तो हम व्यवहार नहीं बनेबै तो अगर मुंह ठोर से तो व्यवहार बने वाला नहीं है हम तैयो कहै छै हमरा कथी के बारे लोहा में लड़ाइ होइ है कथी के लोहा लड़ाइ होइ है दूर करम एक नंबर के अपनो दूर करम है आ पुतहुआ के बनौतै ओ। तैयो कनिया हमरा चल अरे बउआ रौ हैं? सुन ना तब कनि कनिया के बुझा दे कनिया हे बेटी जकाँ छै बुझल हमरे से गलती भऽ गेलै बुझला ने एहिके बाद एना नहि कहब आ तू कनि एना नहि करिह ओना कुछो नहीं कहने छी बाबू अकेला ने पति आइ छै हम कुछो नहीं हाँ। कहने छी से नहि पहिले जे है से तू अपना में अपन झाँकि कऽ देख जे हमर आत्मा कते मैल है बुझला आ ककरो जे एके बाजी जे लगा देबह पहिले बात बूझ पहिले पता लगाब कि एकाएकी घर में उत्फाल उठा देबह बौआ रो हे हमर से गलती भऽ गेलै पिपी हाँ कनि समझा दे समझा दे बोले कि हमरा कथी करिया हमरा नहीं दुख तोही लागल समझाव। उ बात के लागी एकेटा बात के लागी दुख लागले कि अहाँ के हमरा विश्वास नहीं है हाँ विश्वास नहीं हमहू लोग लोग के बात सुन सुन के ये लोग हाँ, कहने भाई मानी तो देव नहीं तो पत्थर माने है तब ना देवता पितर है हैं आ नहीं मानते तो पत्थर समझ कर लोग पूजा करता है बात सही तो मन बह मन में आत्मा में विश्वास रखबह हमर पुतहुआ बड़ चिकन है तब ना ओकरो इज्जत प्रतिष्ठा बढ़तै आब मिला कर रहियो घर में हे हे जा कनिया है हमरे से गलती भेल बुझला ने जे हेतै अगे। जो बौआ रे, जो हाँ ते कथी निमन कहै करे है यार मध ने मध ने जे है से मध आ पानि मिला कऽ ओकरा दिअ जब बीपी जे हाई भऽ जाइत रहै है कनिका ठीक होत चल जो न रौ सब आइ काल्हि के छड़ा चाबी दिउ ना ताला लगा देलियै चाबी तो ए ओतऽ देखो चक्का में धऽ देने छै ओहि साइड में देखो खिड़की लग।